कथी बनबै खाना नहि बनबै एको रत्ती मन नहि लगैत रहै है क्या ने गेली मतारि सिखेने है खाना बनबै लए कि नहि माय खाना कथी बनैथिन ए हमी बनैये हम बनेबै नहि ए तू बनेबहा हाँ तऽ कम से कम कनि नीकसँ ढङ्गसँ बनबिया जब तेल मरचाइ जे खपत होइ है कि नहि तऽ ढङ्गसँ बनाबऽ कोनो चटगर नहि बुझाइत रहै तरकारी तीमन माय कला हम अथी चटगर नहि करबै जेने कहबै अहाँ तेने बना देबै हाँ हाँ जेहन कहै छै तेहन बनै है कि हमहूँ खाइ छी कि नहि ई कह दिन तहिने बनाउ तऽ तहिने लोल सब तऽ जीतैये नहि दै क्या ने गेलै कथी सिखेलकै मते जा नीकसँ बनैहे ग बुझल कि नहि गे माय गे कते नीक तऽ भाभी खाना बनबी देखला डांटे छियै हाँ हाँ पक्ष लेबे ने तूहो तऽ छा तहिने अहिने करिहे नाम हंसैये ससुरामे जाकऽ तूहो एकरो सनक बनिहे ठीक है माय इनका जे मन पड़े उहे जाके हम बना दै छी जा ने तऽ कथी बैठल छै तऽ मुँह ताकि कऽ बैठल हौ आइ गे माय तू खा इनका प्यार से बात करबी भाभी से तऽ नहीं होतो हाँ हाँ तू कहले नहीं पक्ष लेबी ओकरा कपार पर बैठा लै छियै आ काल्हि के दिन में कहबै हेग दे हमर कपार पर तऽ ले तोरा निम्नो बात कहै छौ तऽ अनसुहाते लागि जाइ हो जे तोरा जे मन हो से कर हम जाइ छी जो न तऽ दुनू भौजाइ ननैद के एके पेट भऽ गेल है दुनू एके रंग के बोली बोली है जान गेलै भरदुली कहिया बनेतै खाना कहिया सिखतै ठका गेली हम पुतौहा में हम सोच की सोचने छली केहन करब आ केहन भऽ गेल से नहीं जाय गे मैं ललिता कहाँ है ललिता कहाँ है आय, अब खाना बनबै लए कथी भेलै रे? हमर दारू धल की कहिया हाथ काट देबे हम सार बेटी के कतऽ गेलै आ कोना गेला आय कोना गेला देखी तऽ वाह दारू कहाँ गया ओकर दारू की केला दारू छोड़ के हाथ कापै है आय, हम बाहर ली धऽ देली बरहा में ओ तऽ धऽ ला दै छियै बाहर से ला जल्दी दोहना लाग गया जल्दी चखना ला वो ने मान ले छी छुचे लागे सार के बेटी ला गिलन चौकी तर में धऽ देली भले राधे कते आधा है हाँ निहटलो सार के बेटी एको बूंद चूलौ तो तोर शरीर के ब्लड एगो चुआ के पीबू एगो बात आई गे तोरा वही से आई गैलन उठा के के कहल कुथारा के कहल कहो ओहि में से एको ठोप गिरता है तो तोर बाप जा तू दारुआना आइए आइए मारे ला हमरा शादी के लिए दारू पी के हाँ दारू पी के मारबू तोरा तू भी भिरली कैला तो हम बाहरे छै बोले छल तो हम हटा देली सुन ले अभी मुंह ठंडा गेलौ नहीं मारबू आए दिन से बाप जिंदगी में दारू में हाथ नहीं लगैया जब तक रहे टॉयलेट में रहे कत्तू रहे वही ले छोड़ दिए दोसर सामान भिरिए लेकिन दारू में नहीं भिरिए की बुझले हाँ बुझ गेली बुझ गेल ना चल खाय लागी दे आउ गैलन कतऽ गेलौ लारो कथी करते नहीं करते ई छोरा हमरा समझ में नहीं अबै सर दारू पी के चल जाए काम में सर के कते गोर लाग के कहलिए सर आप काम में दारू पी के नहीं करते हमरा समझ में नहीं अबै कथी करते ए ए अर्जुन ए तोरा दिमाग के नहीं हो सकत हमरे बाप छ तू अरे तू हमरो चिल्लाई बिसरि गेली रे केहन का पूछ छे तू तू दारू छोड़बी कि नहीं छोड़बी कथी कहल दारू हो तोहर बाप तो हमरा दारू छोड़ाबी नहीं सकल कोहा आ तू हमर बाप भ के अइला दारू छोड़बे हमरा दारू नहीं छोड़बी तो दा अहा तोरा छोड़ देबो पूरा दुनिया छोड़ देबो लेकिन दारू नहीं छोड़बो तो काम ना। काम करो नहीं गेली है आज छुट्टी छली से नहीं तोरा था हो आई एंजॉय पार्टी करे के आई जा घरे रे सर जानती दारू पीवा बनते तो सर के स्वर्गीय घर में नून चटा देती जेना तेना आई खेलबे दीपक भैया से मांग ले छी खेले चल जेबे दीपक भैया दीपक भैया हाँ अर्जुन सीरियस बात कर वही बीच में जो 10,000 रुपया मांगने रहियो तो पेपर तो बनाइए लेलहो हमरा से आ अभी हाँ तक ओ तऽ 1 लाख के बनल है। या हाँ। तऽ तू पैसा दही आ पैसा नहीं देबही तऽ एकटा उपाय तऽ है। अभी दा ने 5-7 का ताश खेले जाइ छी भैया। तोरा कह न पैसा नहीं तीरक हो तऽ एकटा उपाय है हमरा। पैसा नहीं तेरे के तो एगो उपाय। हाँ कह ना कोन ओना उपाय? तऽ भऽ गेल तोरा पर 2 लाख रुपया जोड़ि जाड़ि कऽ एते हाँ। दिन से तऽ दैते एलियौ। हाँ, मुदा पाबन कह कथी चाहै छ? तऽ एकटा बात कर, या तऽ तो अपना बहन से अगर हमर बियाह करा देबही। हाँ। कि आब जवान भऽ गेलौ तऽ बियाह तऽ ककरो से करेबे करबही तो तोरा पैसा नहीं तीरऽ पड़तौ। अगर नहीं करेबी तऽ हमर पैसा 2 दिन के भीतर में चाही। आई हो कौन नहीं मानती घर के आदमी तो उ तोहर जिम्मा, नहीं तो हमरा पैसा चाही। नहीं मानते तो पैसा चाही 2 लाख रुपया। कत के सुन ना। हाँ। 5-7 रुपया दाम तो बात करे जाइ छी। बात करे के चाही? हाँ बात करे जाइ छी कसम से भैया तोर तो कसम। कौन पैसा दिया वाला कि बियाह वाला बात करबै? बियाह वाला। ठीक है ठीक है आ दै छी। सर केहन भऽ गेलै ओते समझैलियै लेकिन बाते नहीं बुझे कथी करते आगामी नहीं करते हमरा समझ में नहीं आबै। आइयो कहिलो टेंशन में बैठल छियै। छौड़ा के बहुते समझैलियै लेकिन कहीं हम दारू नहीं छोड़ब बल्कि तोरा छोड़ देब, दुनिया के छोड़ देबे, घर फैमिली के छोड़ देबे, लेकिन दारू के नहीं छोड़ब। छोड़ू न उ बात, छोरा छोहर है कनी मनी पी ले है दारू, कथी करबै आब ओकरा हिसका लागि गेल है ना। कनी मनी पी तब ना अनलिमिट कर देने। की करिए बाबू हम छोड़ाइयो नहीं सकै छी। माय चलती त खाना खाइ ला, हम खाना परसि देने छी। हम सोचने रहियै कि भरदुली एतै एकरा बियाह कर के लाबै त हमर बेटा दारू छोड़ देतै, हमर बेटा सुधर जेतै, लेकिन ई नहि, ई हरा संघनी के बेटी एलै जहिया से तहिया से बुझाइ और बिगड़ि गेलैया। हे कैला हाथ पीर झाड़ छी ओकरा पर? कनिया सुधारे के ठिका लेने है अहाँ मतारि छी जे ओकरा समझेबे नहीं करै छियै। आ ई काल्हि के कनिया ओकरा कथी समझौतै? हमरा बुझाइ अहीं छी बिगाड़ने, अहीं के चढ़ायल बढ़ायल पड़तै बिगड़ल उ छौड़ा। हाँ हाँ हमरा कैले नहीं कहबै, सुनरी पुतोह के जे कहि देली तै से हमरा पर बात फेकै छियै। आँय हम बात नहीं फेकै छियै, नीक बात कहै छियै। ठीक है नहीं सुधारते दिने कोनो बात, लेकिन हमर बेटा जखनी दारू नहीं पीना रहै छै तखनी बड़ नीक से बात करै छै, बड़ नीक हीरा है हमर बेटा। कखन नहीं रही पीने, 24 घंटा तो रही दारूए पीने उ छौड़ा। अहाँ खाना खेबै कि हमरा बीपी हाई करबै? आँय खेबै चलू ना। पार दर्द कर जाओ खाइ ला तऽ बता। My बाबा मर गेला कि सब घर में? कथी भेला? कैलू ना बैस बेटा, कथी भेला? एने एने आबा। कथी भेलै कह न तो। हम ये कहै छियो कि गुड़िया के दीपक जोरे बियाह करा दो। बियाह? ओ दीपक जरा आगे माय तोरो था हो कते धनिक मनिक है, ये एकरा जोरे जे बियाह करा देबी त रानी बना के रखती कि नहीं रखते? रे रानी के बात नहीं, दीपक के बियाह भेल रहे जे कनिया के मार पीट के त भगा देलकै। हां और ओकरा जरा हम अपना बेटी के बियाह तो ओकरा भगा देलकै नहीं, एकरा त नहीं भगेती नहीं। हम नहीं करै छी बियाह तियाह ओहि चंडाल जोरे। हम ओकरा जरे बियाह करब चंडाल जरे कसैया जरे। तोरा नहीं कहै छियो करे ओकरा कहै छी करे। सर के मरबो चाट कह दै छियो। बियाहे जे करबै त ओकरा से नीक लड़का देख के बियाह करबै ना, नीक घर बर देख के बियाह करबै। ठीक है त बात कहै हो। हां कथे ठीके कहै? ठीके नहीं कहै छियै। चुपचाप हम कहै छियौ एकरा ओकरा जोरे बियाह करऽ पड़तै, दीपक जोरे तऽ करऽ पड़तै। आ बियाह करतै कैला कैला करतै बियाह से कहता? कैला करी बियाह? तू कैला केलह? तू कोनो जबरदस्ती है? जबरदस्ती है? हम करेबी तऽ करेबै। कैला करतै बियाह कैला? कथी भेलै से ओकरा जोरे कैला बियाह करी चाही? तोरा दोसर लड़का नहीं मिलतो बहिन के बियाह करे के लागी? नहीं हमरा उहे चाही। कथी बात है से ओकरे जोरे बियाह करऽ पड़तै? आय देखी एहि लागी हम कहै छियौ ओकरा से बियाह करब कि उ 2-3 लाख हम कर्जा लेले छी बुझलिए, आ कागज बना लेने हमरा से आ बियाह करा जे देबहो ने तो पैसा छोड़ देबो, ओहि दुआरे कहै छियौ। देखियौ देखियौ आरो पैसो देतो। बहिन के दलाली करी क्यों नहीं खोआ पकवा क्या ना कर्जा ले ले तू, वही खातिर हम अपना बेटी के जिंदगी बर्बाद कर दिया। त नहीं करबो है? नहीं नहीं कोनो नहीं करते बियाह। भगा के ल जाबे आ सिंदूर भरवा देबी दीपक भैया से। तोर बाप सब बाप जेटी। अरे आ कर्जा कैले तू लेने छी? बाप छाते पर छोड़ दे छी। आय कर्जा कैले लेने छी तू? गे my कर्जा केला लेले हो तो जुआ खेलेला आ दारू पियला। कथे दारू पियला? तोरा चुपचाप बियाह कर पड़तो ओकरा। रे केला बियाह कर पड़ता? अपने मने। कते ढुआ लेने छी? आय कते लेने छी? 3 लाख। 3 लाख लेने छी? 3 लाख में बहिन के बेचबी ई तू जे चाहै छै ने उ नहि होय वाला छौ बुझले कि नहि हाँ तऽ नहीं बियाह करेबे ओकरा से तऽ 3 लाख रुपया दही हम कतऽ से देबै तऽ नहीं देबै तऽ नहीं दही और हाँ, हमर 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 बेटी बियाह नहीं करती पैसा कला देबै पैसा तोरा फुट्टी कौड़ी नहीं मिलतो जत सामान हुई तत सब मंगा आ दही हाँ, आ दही का नहीं देबी पैसा नहीं नहीं देबा नहीं नहीं बियाह करबी नहीं नहीं। नहीं कर नहीं कर गे मौगी एने आ। बियाह जे कैले हमरा जोरे त तोर बाप 500 रुपया देलको फुटी कौड़ी चुपचाप नहिरा जो आ 3 लाख रुपया लके आ नहीं त धोबी लेका धोबू घरे अइले त हम कतऽ से पैसा आनब? हमर बाप मतलब अपने एक साँझ खाए एक साँझ ला झोंके खाइला अरे ए एक साँझ खा एक साँझ झाँकी आओ हाँ ठीक है तो कहो कल सुला तो ओकर मतलब पैसा ओकर गरीब बाप के आना पड़ता है रे के थप्पड़ लगतो ना कनिया के तो टॉर्चर नहीं कर सकै छी जा तू घर। टर्चर जमीन है ना जमीन जमीन रहतो तो तोरा लागे रहतो नहीं रहते तो नहीं हाँ, रहते नहीं रहतै। जमीन बेच के पैसा दे देबे हाँ तो 2-3 लाख रुपया कर हाँ तखन दऽ दै बतिया। छियै 3 लाख रुपया लेकिन आइ दिन के बाद एहन गलती नहीं करियो बुझली कि ना नहीं तो सीधे ठोट पकड़ के घर से निकाल देबो समझाबी। चिन्ह नहीं छ तू समझाबी बढ़िया से काम जाइ छी। तहिने हम सुधारि देबो दिमाग खराब नहीं कर जा रे दिमाग हमरा। खराब दरुआ नहीं तो।